कभी से ई झाड़ा फिरी दिमाग खराब बुझाइ कऽ देलक। बाबा हाँ। हे आबा ना जल्दी से ना। रहना लपचिया गेल छै, लेकिन कनिका कनिका कसल छै रो। ये एक घंटा लागि गेल एकरा झाड़ा फिरे में। मर्दे भूख लागल हो बड़ी जोर से त। अरे बा, हम तऽ कहलियै भऽ गेलै, लेकिन लास्टो तक हवा अरकि गेल छल की। आ गेलियै रौ। हाथ कतऽ मटिबै? धू, घरेमे जाके करबै। हटा सर, भूखे मन मलै छियै हौ। नहि आबा तऽ कहि दे ना, हम जाइ छी। कहानी कोन हगनाइ हगी थाहे नहि चली है। 1.5 घंटा लगा देलकै। कथी छै? पानि जे खोलि दे आ भऽ जेतै, धीरे धीरे हेतै ने। ओते देरा से जे झाड़ा फिरला हा, साफ भऽ गेलो नहि? हाँ, भऽ गेलै। आ ओ जे काँट छलो फसल, से काँट निकलि गेलो नहि? हाँ रे बौआ, काँट तऽ निकलि गेलो, बुझली? पूरा छन छनाइ छलो। हमरा डर होइ छै कोनो अंगमे जाके फँसि नहि जाइ रे। हाँ, तऽ बाबा सिर के पेशेंट भऽ जेता तहूँ। नहि, चल चल। तऽ चल। चल चल, राति वाला माछ छेबे कयल है ने, आराम से मस्त तरीका से खा ले। कतऽ चलि जाइ है इहो छौड़ा से नहि जाय। कहलियै कि से रे, मुँह कान धोइ के खा ले, कनी खिया दैतियै, हमहूँ निचैनसँ अपन सब काम करती। कपड़ा लत्ता ओहिने धोइके है, कपड़ो लत्ता धोइ छियै आइ काल्हि तऽ 2 दिन लागि जाइ है सुखै लए ठण्डा महीना। कनिया, लाबै तऽ कनि हम पूरा अछमाइन कऽ लै छियै। आ बोतलमे तऽ कैला धऽ देलखिन? ओना राखथिन ने साइडमे तऽ। आइए रहतौ। अरे, तू गेल छलियै बाबा जोरे? बाबा के गैस बनि गेल छलै, ताहि दुआरे हम गेल छली ग। आ गैस खतम भऽ गेलै। कनिया, जा कनि फटाफट राति वाला जे माछ है से निकाल, हमरा बड़ भूख लगै। गरम गरम भात आ माछ लग। कतऽ है राति वाला माछ? रातिमे सठि गेलै कि धैले है ई खेथिन? सठि गेलै? ई कथी बोलै छ? राति तऽ हम नीक से खेबो नहि केलियै। ई केना नहि खेलखिन? जे खाइके छलै से राति आब खा पी कऽ सठि गेलै ने। ई नहि खेलखिन तऽ पोता नहि खेलकै, बेटा नहि खेलकै, हम नहि खेलियै आ कनि पड़ोसियो तऽ के हम तऽ एके पीस खेने रहियै ने। तऽ ई एके पीस खेलखिन तऽ आओर लोक खाय वाला छै कि नहि छै? हम सब कथी मुँह बान्हि कऽ रखने छलियै? आ एक पीस हमरा खातिर रखिए देतह तऽ कथी भऽ जतियै हैं? अच्छा, तू चुप, ओते हल्ला नहि करा, बुझला ना गे माय? हमरा ला जे रखने छी ने एक पीस, से बाबा के दे, खा लेती जा। रे, नहि रखने छियै माछ ताछ। तब चुपचाप दालि भात बनेने छियै, आलूके चटनी खइहे। हमरो नहि लागे खाइ छियै हम आलू सल्लू। ओहन अल्लू आ दालि आ चटनी नहि खाइ छियै हम। जा, तू ही सब खाइए। नहीं ले, बूढ़ में जाइए तऽ माछ मांस पर जे चोट जाइ है, पचै तऽ छै हाय ने है, बारम्बार जाइ है नदी कात में आ तब माछ पर चोट केना हमर कलेजी खेथिन। है तोहर कलेजी हम केने खेबै हैं? सोचली जाड़ा बढ़ि गेलै तऽ माछ रहतै अभी, जे खेबै गरम गरम भात में तऽ नीक हेतै, शरीर के लागी फायदा हेतै, लेकिन तू तऽ हाँ हाँ, कहा दुन फायदा होय है। आब एकरा जुआनी चढ़तै जते जंग लड़ै ला बॉर्डर पर तऽ झूठे के बात करते न हम। तोहर माय केहन भेल छै दिन दिन। है तऽ सठि गेली तऽ कतऽ साइन के देतो? कन्या सठि जेतै, अपने मर सठि जेतै। हम देखलियै खेला पीला के बाद में एते रहै माछ आ से खतम भऽ गेलै। देखै छी बिलाइ के? देखै छियै? आँय, बिलाइ छलै, टुकुर टुकुर तकै छलै। तू दऽ एलही काकी के? नहि दऽ एलही? हाँ, काकी के दऽ ए, काकी के काका के तोरा पुगबै ले भेला? ओहिमे से एक पीस पेटियो वाला राखि आ देतै। नहि नहि, ककरो घर में जे जाके देखै छथिन आ चाटै छथिन, लाबि कऽ दै छै तऽ ओकरा नहि दैके पड़तै? हाँ, भऽ गेलै, तू ही सब खा। जाइ छी हम चौके दिस, उम्हरे खा लेबै। हाँ। चौकी दिस जाइ छ? हाँ, उम्हरे चौके दिस। अच्छा, चल तऽ उम्हरे खा लेब दुनू। भाग, तोरा के ले रचबो हैं? खिए तो तोहर माई बाप हमरा। नहीं, नहीं। हट। चल ना, हमरो खिया। खाइ जा, खाइ ना ओकरा। बुढ़वा खत। खाइ खाइ दे ओकरा। चल तू, चल चल, खाइए या। कोन छी बाप रे बाप, सब दिन ओहिने भऽ गेलै, सब दिन माछे मांस खाइ। हाँ दीपक भैया, ए, चलि एलै चलि एलै। ए, माछ भात छ? ए, आ गेलै आ गेलै। ला ला, जल्दी चलि एलै। कतऽ छै काका? है कथी कहियौ। कथी हमरा भेलै? घर के लीले एकदम विचित्र छै। जहाँ की चौक दिस उम्हरे खेबै नाश्ता पानी। है चल ने, घर माछ बनल छ। अरे, माछ तऽ राइते बनल रहै, बुझलह ने? अखनी गेली हम, कहलियै लाबऽ गरम गरम भात आ माछ, तऽ कहै छै राइते खतम भऽ गेलै। हमरा फोन आयल छलै, कहलकै माछ भात खाय आबऽ लागे आ तू जाइ छ चौक पर खाय लागे। माछे भात खाय लए फोन केने छलौ? हाँ हो, माछे भात खाय ला बोले छै तो दालि भात खाय ला बोले हमरा। अच्छा हेतै बौआ, जो जो जो, खोग, तोरे नसीब बढ़िया छौ, जो। हाँ ते, हाँ ते, हाँ। अरे बाप रे, अरे सर, हम मंगलियै तऽ हमरा कहलकै माछे नहि है, आलू आ दालि बनेने छियै। आ रसिया पड़ोसिया के बोला बोला के माछ खियाइ छै। एना नहि हेतै, एकरा सबके तऽ हम जाबे आँखि से नहि देखबै ताबे किछु नहि हेतै। हमहूँ धीरे धीरे निकलै छी। दालि के छी देने ओहि कुकर मे। चुप न तऽ। ओते चटनी छी कहिने। चटनी नहीं माछ है, चुप न, दालि नहीं केना छै। सर, हम किछु चटनी नहीं। आ जब माछ छिते छलौ तऽ बाबा के केना चौक पर पठा दियै? मुँह बंद कर, सुन तो बात, मुँह बंद कर। कथी करते बुढ़बा खा के बुढ़ में आय नहीं देखै छी, पेट झाड़ी पकड़ ले है। नहीं बजिए बाप ले, बुझली कि नहीं? बाबा चौक दिसन गेल हो कहि के। हाँ, से तऽ पेट झड़ी पकड़ि लेने छलै, काँट छलियै फँसि गेल ओकरा। देखी बेटा, तोहर बाबा के लागी ना हम निके सोचे छु, आ कहूँ काँट फँसि गेल छलै, अंतरी जे चीर देतियै तऽ बाबा जिंदा रहितियो। दिक्कत भऽ जेतै। भन्या नहि देले, भन्या नहि देले। मुन्ना काका नहीं हौ, ओकरा बजे न हो बाप खाइ ले, बुझली कि ना? ओ साल सब निटा देते बहुते के खाइत। चुप न, जतने देबै ततने खेतै ने। आ कोइ खाइ लए अबै तऽ कनि नीके से दिअ पड़े ने। तोरो पापा जाकऽ खाइ हो ने। ले जो जो बोरा बोरा लगा देना, पापा बैठल हो आ मुन्नो काका दो चलो बाहर। चल लखिया। लऽ कऽ आबै छी, खिया दै छियै एकरा सबके। आ बुढ़बा के खाइ लए मङ्गतै नहि तऽ दालि चटनी कऽ देबै चट सीधा। भऽ गेलै। हम बेटाके मूड़ा दऽ दै छी, हमरा मूड़ा पसन्द है। ए, नहीं भेलै। भऽ गेलै यै। ए, ला ना भोला, बोरा ला, बोरा लगा ना। या भुला गेल। एगो वो के छलियै। हाँ। हाँ, या मुन्ना भाई, या बैठ बैठ जा बीच में। बीच में बैठिया। हाँ, बैठ ना। हमरा ओहि माछ भात खाइ पड़तै। राय तोरा खोजलियो, तू रहबे नहीं करी घरे। हम रात में भाड़ा में चले रे। बाबा कहाँ गेलो भोला? बाबा खेल का? बाबा की की घूमऽ गेली ग। घूमऽ गेलै यार? हाँ। खा लेने तू बुढ़वा के तो चाय ले भोरे खा के। खेलके बाबू यार? नहीं ये बाबू कथी कहलकै या? कथी? से हम माछ नहीं खेबै, हमरा दालि चटनी बना दे। ले। ए, दाल चटनी है? हाँ, दालि खैतै। ए ठीक है, तब गेल। हम तो हम देखले चौक दिस जात हौ। बुढ़वा केना है कि भोरे जाके चौक पर के नाश्ता केलक, तकर बाद खाना खाए। हाँ से बात। ले बेटा ले, तोरा ले मुरो राखि देने छौ। मुरा भुला किया खाए लगली? चिकन लगी है ताहि दुआरे खाइ छियै। ओकरा गुदगर लगे है ने तऽ खाइ लिअ, खाओ। बहुते माछ हमरा में दऽ देलियै। खाओ ने तऽ। एकरा में देती 4-5 गो पीस, ई बेसी नहीं खाइ। तऽ खाइ है ने तऽ देबै। नहीं नहीं नहीं, तू खाना खा खा बुआ खा। आ एको पीस नहीं खेलक बाबू। ये भुला कहै छलै कहाँ दुन बाबू के काँट फँसि गेल छलै ये, नहि खैतै। अरे भुला। हाँ, आ भोरे भोरे जे गेल छलै झड़ा फिरा तऽ 1.5 घंटा पर। ओहि दुआरे आब वैष्णवो कहै छी भऽ जाइ लए तऽ ओहो नहि अखनी मने। कनि मनि खाइ है, कहियो काल कैलो वैष्णव होतै, खाइ दियौ ने, जाल चित बैठे है ओकरा। हमरा my हाथ के माछ केहन लगे? बड़ बढ़िया लगे सब। ठीक लगे ना? कथी भेलौ? पानि पी लिअ ने। वाह रे बौआ, वाह वाह वाह। आबो ने बाबू, बैठो ने, खाओ। है कैला बैठबो हो? बाबू हे, दालि बना दै छी, नहि पीतथिन, दालि चढ़ेने तू तऽ छी। चुपे रह। दालि चढ़ेने छियै। बतबे नहि कर। हम तोरा कहलियै एगो टुकड़ी माछ दऽ तऽ कहल नहि छै, सब खत्म भऽ गेलै। आ ई तू अड़ोसिया पड़ोसिया सबके बजा बजा के सबके दे दे की घर में अभी फालतू भऽ गेल छियै। कथी कहलका नहीं है? भोरे भोरे हम बाहर से एलियै, हमरा भूख लागल छल तऽ कहलियै रातिके हम माछ नहि खा सकलियै, कनिया जे हमरा एको पीस दऽ आ गरम भात। हमरा कहलकै नहि हे, दालि भातके चटनी बनेने छी, आ तू सब जे माछ खाइ छा की कहतौ? हो, हमरा कहलकै बोलू नहीं खाते बोलू। ई हरामी की कहतौ? हे भुला कहलकै से बोलू काँट फँसि गेल। झूठ पेला बदलिए झूठ। ये कहलकै काँट फँसि गेलै, हमरा तऽ खातिर हम कहलियै दालि बना देबै, केना खैतै, पेट झड़ी पकड़ि लै है। पेट झड़ी पकड़ि लै है के जब ओकरा खाय के मन है तऽ अहाँके लेने देलियै। ओहिने ओकरा खाँकी देने रहे, कहाँ देने खाय के मन रहे, जुआन होते खा। तुम सब दियौ खाय लए। हम तऽ नहि खेबो बौआ, हम बरू मरि जायब, बरू कंठी लऽ लेब, लेकिन आब हम ई माछ के अंजल नहि करबै। ओते नौटंकी कल करे। छथिन कहाँ दिन वैष्णव भऽ जाय चाही डेली डेली माछ मौसा वैष्णव भऽ जाय। डेली डेली खेते तो तोरे तोरे बाप के खाए होगा हैं? हमरा एना नहीं नहीं, हम दोसर दोसर के बोला के खिबै छियै, हमरा बाप के नहीं खेते माछ। केहन गेलै केहन बल दै छियै खाइ ई तो तोहर मन जियो में चुप। की जान गेलियो। ओकर मन में कुछो रहते, हमर मन में तेहन बात नहीं है। रे बोला तू झूठ केना बजली है? मम्मी हमरा कहि देने छली कि कहि देलक। ओहो सार्थ होते है ने तऽ तारे के जीत में चला वाला हो सार। हां तऽ चलतै नहि। लाओ एक थरिया में, लाओ एक थरिया में लगा के लाओ। खालू ना सब दै छियै ओकरा खाइ हमरा लए। हमरा दाइले भात हम माछ हे खाना तऽ हम आब नहि झूठे के हल्ला केने छा। ऊ ओकरा लगले कथी कांट फंस जत कहूं नहीं, नहीं, दिक्कत नहीं। कर देते नहीं रे बौआ त खाला आब गलती आप भऽ कतबो गेल। सफाई देबी हम बात बुझि गेल छी। ये ये छोड़ दियो ओकरा लाइब के दै छियै। छोड़ दिए छोड़ दिए मैं खा दे ल के चुपचाप या नहीं तो काट देबो हम तोरे। लेथी केना कर दिए के कोन तरीका है? हैं? एते माछ सब छलै। हम आइ के नहीं देखने छी बौआ रे। नहीं तऽ ओकरा खाखी धऽ ले कनि मनि से नहि होय। लेकिन एहि ओ ओकरा दऽ दिअ। बाऊ ऐ तोरा बज्जरो नहीं गिरता देह में हैं? हमरा कैले बहुत शरीर नहीं काम लगता। देखो अभियो चार आदमी खेते ओते माछ। ए की करबै थरिया में लाइब के देबै काट के की की करबै? कौन के खेतौ ओते माछ? के खेतौ ओते माछ? हम खेबै के खे ओकर बाऊ खेते। तू खेबी आ हमर बाप नहीं खेता है हैं? इलाज करबै लए कहू कनि 1 रुपया ने हम निकालि के हां ई कमाय जाइया, तू टेंशन नहीं कर बाबू खा। एहिमे से हमरा सबसे छोटकियो देने रहती ने तऽ हमरा कोनो जरूरी नहीं वैष्णव तैष्णव होय के, तोरा जहिया तक मन माने छ ना तहिया तक खा। जीव हां बाबू। तहिया तक खाय। हाँ, तऽ खेबै। करबैयो ले जेतै ना तऽ माछ बना के मांस बना के आ तब दऽ देतै खाय लए। हां देबै देबै बौआ रो हाँ। हाथो के आबे जल्दी। एहन होय चट्टा कहीं का नहीं। फेरो पीत लहरते तऽ खेबो नहीं करते। हाँ पित लहरे ले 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 खो, हमहूँ नहीं खेबो ले। तोरा खा लिया सब करा के एहि थरिया दऽ दे भुला। हाय दऽ दे, खाओ माता ने दै छियै ओकरा नहि फूकतै। झूठे कथी कर दै छियै। खाना आ खेथिन बैठी। हल्ला करै छै। बैठथिन ना। ए बात जे तू हमरा तभिए कहि देता तऽ एना कते दियै होता कि और दैते रहियै? भऽ गेलै खेबै तऽ फेर लेबै आरो है ने भात। हाँ है आरो नहीं होते जे कुकर चढ़ा देबै। एना बोली तो ओनाहिते कोई है। नहीं बोली में चिंता कर रहे हैं। ककर फोन एलै बौआ देखी कहीं खाइ छी अभी। और ककरो नतना होते तकरा। हाँ दांत भाई। हाँ तो नतो ने हमरा कथी तोरा लेकिन कनिको अथी नाम के सब पूरे उठ गेल है। हाँ चारि आदमी दऽ दियै। भाई जे अबो भाई जे अबो तऽ भाई नामे एगो आरो। कट कट के निकलते। भेलै आ लो बाबू। नहीं भऽ गेलै। पेटी वाला दियो ना पेटी वाला। नहीं नहीं जा ले बेसी खेबै पेट फेर धरऽ लगतै। कोनो काट फंस दी तऽ बस अंतरी चीर दे। एहन बात केना भाई तभी तभी कहै छलै कि काट फंस गेल है। हम कहै छी 1 करेट अंडा लाइब के घर में राखि देतै बुढ़वा के जुआनी कम से कम चढ़तै तऽ खा खा के। ओनाहिते कहै है ओनाहिते। ओनाहिते ये ओनाहिते। चल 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 परसन के देतै। अंदर से निकाल परसन लेबै तऽ हम बोला लेबै जो। नहीं लेबै हम अपने ला खैया अपने लेबै अपने लेबै। खा बाबू जब खाए के मन से तब खा। सब सब तऽ नहीं कनि मनि रहि जेतौ हम खा लेबौ। हाँ तोरा ऊपरी आबऽ के चाही ने, तू केला जाइ छला चौक दिसन से कहता? हमरा गेटे में कहलकै जे नहीं हो तऽ हम की करियौ कह। हम चलिए छत पर, हम नहीं सुनलिए। कम से कम ई एले तऽ एकरा बात चाही ने कि बाबा के घुरा देलकै। मम्मी कहलकै बूढ़ पुरानी केला खतियो। से बात नहीं है, हमरा जोरे जोरे रही इहे कहलकै चल ना बाबा माछ भात खेबै आ ताज के पार्टी छै। कोनो बात होते आइ दिन से ने तो तू हमरा कहिया बुझल, रूस फूल के केंटो नहीं जिया बात बुझल कि ने? अच्छा होते।